लागि जाइ। एते कहीं आदमी फुसफुसाइल नाके पर पीत रहे छु तोरा। कहले चुपचाप रहू। तऽ ले ने, तऽ चुपे तऽ छियौ। अरे बा, बिजली, ए बिजली, ए, कतऽ चलि गेली बिजली? ओए, ए, ए, बिजली, ओए! बिजली, ओए, ए, ए। बिजली, बिजली, ओए! बिजली, ए, बिजली! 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 बहुते पानी पी ले ले। एकदम मतलब के बिजली, के के बोल, के बिजली, बिजली, के बोल, के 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 बिजली के होश में आ लगे बिजली। सुन ना, नहीं चल, सुन ना, के बिजली, के तू कथी लागी डूबित रहे हो मर गया? के के काई पाई में कोनो सार के डूबाबित रहलो? पता नहीं क्या डुबावे चले भागा। नहीं बतू, कखन तो आइया, कखन तो आइया रहली करी। जुलुम भऽ गेल छलैया। आइ हम जेना जैतियो तऽ ई बचि के नहि तो शुक्र मनावा भगवान के जे बचि के चलि एलहुँ ई। अरे, की भेलै जे? कथी भेल छलैया? गे माय, ई पोखरी में छलू और डूबि गेल। गधिया, गधिया, पोखरी में छलै डूब गेल? पोखरी में डूबि गेल छलू। ओ तऽ सही समय पर हम चलि गेली तऽ एकरा बजा के ले लिया। गधिया, अरे केना कैसा भेलै अपन? तहाँ तऽ डूबतै नहि, जब हेलला मारले ने आबै छै तऽ कोन जरूर छै पोखरि मे नहाय ले जाइ के? ना कॉलेज छै, ओहिमे ने हेतै। हौ बाबू, हम तोहर बात बुझि गेलियो कि ओकरा हेला नहि अबै छै मारे। हमहूँ बुझै छी कि हेला नहि अबै छै मारे। आइए जे डूबी मारैत रहै तऽ ओतऽ जाके ओ केना के निकलैत रहलैया। फेर वही जाइत रहलियै ओकरा बचाबे लागी तऽ ओतऽ डूबी मारि देल, तऽ फेर ओतऽ जाके रहलै निकली केना के। बड़ा टेंशन वाला बात छै। कहाँ लता? अजीब गेली तऽ। ए my, तब कहै छी बूढ़ भऽ गेलै आ बुद्धि न हो तोरा कि उ केकरो खेला ना है, खेला है ओकरे। ओकरा भूत रहलियै डुबाबित, ओहिमे गोतित रहलैया, बुझलो है? या कुछ दिमाग में आलो? जब एते दिन हमर बेटी के परेशान केलकै, हाँ। आब हमर पुतोहो के नहि छोड़ि रहल छै। अब ओकरो न छोड़ल को। एते दिन तक काजल के रहलू पकड़ी, आइ ओकरा पकड़लकै। काल्हि तोरा पकड़तै, तकर बाद हमरा पकड़तै, तब बाबू के पकड़तै, तब की करबे? तब तऽ ई पूरे घर भरे तू भूत बंगला। कोई एक दोसर के नहीं देखबी, कोई एना कह के नचित रही है, कोई तो कोई एना कह के चलित रही है, तब तोरा सबके पता चलतो। रे बेटा रे, शांत हो ना रे, शांत हो ना। हे कन्या, एना केना भेलो से कह त, केना गेलो तू पोखरी में? माया, हम जाय छलिए पोखरी नहाब। हाँ। त रास्ता में देखलो वे डनियाई। हाँ। तो ओकरे कहलिए से हमर ननद के साथ आए ना कैला करे छिए। हाँ। तो वे एला हमरा पानी में डुबा डुबा के मारे चल गा, के मारे छले से नहीं देखली गा। गदैया। देखी ना, हमरा बेटी के देख के जरबे कर छलै, हमरा पुतोहुओ के देख के जरऽ लगलै से कहू त ओकरा नीक नहीं हेतै, भगवान नीक नहीं करतै, अहाँ देखबै केनका। देखो त हमर पुतोहु के पानी पानी भऽ गेल हबे। सब ठीक भऽ जेतै। आइ दिन से ओकरा जे मुँह नहीं लगै है से कहि दै छियौ। नहीं नहीं, हमरा एगो ई बात कहे के छै जे मुंह फुर्की करे के कोन जरूरी छलै? कोन जरूरी छलै ओकर से मुंह लगाई के? बड़ काबिल बनै छै। हमरा नहि देखल गेलै तै से हमरा टोकि देलियै ना। तोरा सबके सबटा मन पर दी छ, बुझलक कि नहीं? हम मरि जेता तऽ के काम देतियै? अच्छा, ई धिया पुता ई नहि बुझै तब ने मुँह लगा नहीं देलकै। बुझै छै तऽ हम सब कह रहल छियै ने। हैं? माये, हम तो मरे जतियै, ओ तऽ हमर माय कर जतियै पबनी केना चले, हम बचि गेली गा। ओ नहीं कटुअते, नहीं कटुअते। आ भगवान के घर में है ना, और ना नहीं कटुअते। अच्छा अच्छा, जे है के छलै भऽ गेलै, अहाँ सब टेंशन नहि लिअ। आब की करऽ पड़तै से हम सोचि लेने छियै। हाँ तो पिंगल जी, बहुत दिन के बाद सेवा के मौका दिलिए, कहू की सेवा कर सकै छी? अब सेवा तऽ की कहब सर, सबटा बात अहाँके बुझले यऽ। हमरा गाँव के जे छै ने ओ डनियाही रे, टोला में अड़ोसिया पड़ोसिया के करै छलै, हमरा ओते मतलब नहि रहै छलै, बुझलियै कि ने? अरे आब तऽ हेतै तऽ हमरो घर में अटैक कऽ देलकै, हमर बेटी के अब हमर पुतोह के। एकरा जेना छोड़ि देबै तऽ धीरे धीरे हमरा घर में सबके की करतै था नहि छै। ताहि दुआरे कनि अनियौ आ सेवा करियौ, ओकरा तह लगा दियौ, वएह दुआरे आयल छी। देखू, कतौ ने कतौ ई सब होय में अहूँ सबके बड़का हाथ छै। हैं? अयो एकटा निर्दोष के दोषी बना कऽ पूरा गांव समाज एक भऽ कऽ जे घृणित काज केने रहिए, अहाँ सब लंबे अंदर होइतिए हैं, लेकिन एहि सबसँ कानूनी फंदासँ अहाँके हमही ने बचौली यौ। हैं, नहीं तो अहूँ सब बड़ी लंबा समय के लेल जीती अंदर। यौ सर, कोनो अपने हमरा सब में जे उपकार केलिए तो हमहू सब ने अपने के उपकार केली, दोनों तरफ से उपकार रहे आ दोनों के भलाई छले ने। पिंगल जी, आयो पुरना बात सबके खोदला से कोनो फायदा नहीं है, ओकरा मिट्टी मिला ने दियो। अरे गले, हम रिपोर्ट में कथी लिखिए हैं जे एगो डाइन जोगिन जेकरा पर गांव वाला सब आरोप लगेने छै कि हुड़बीरो मचेने छै, हैं, केकरो लागि जाइ छै, केकरो मारि दै छै, ई चीज कानून में नहीं छै, कानून एहिके मान्यता नहीं दै छै। हैं, कतौ ने कतौ हमहूँ कानून से बान्हल छी। ए यौ सर, यौ कानून के हाथ बड़ी लंबा है छै, अपने जे चाहबै ने तऽ सब किछु संभव छै। लगबियौ ने कोनो जाल झोल मारू न, भऽ जेतै। अरे कोन धारा लगबिए, कोन मुद्दा लगबिए, हैं? कोनो तऽ हमरा नहीं देखा रहल ये, हैं? कोनो क्लू जे हमरा मिलते तब ने। सर, छै छै अपने हमरा कनिया के पोखरी में डुबा डुबा के मार। हाँ यौ, मर्डर केस तऽ लागि सकै छै। आराम से लागि सकै। अच्छा, मर्डर केस। मर्डर के करै छलै? उहे भूत। उहे मतलब अहाँ कनिया के डुबबै छलै? हाँ। ओकर पठौला भूत। भूत। अहाँ सब आँखि से देखने छलियै? सर, हम बचेलियै बचेने अपना छी। कनिया के, न तऽ मारि दिते, कनिके से बचि गेलै। उ लगा दियौ सर, उ मर्डर केस लगा दियौ। मतलब हम लिखिए जी जे एकटा भूत जी अहाँके कनिया के पानि में डुबा डुबा के मारे छलै। जी सर। भूत नहीं सर, पठौलहा भूत। वएह तऽ पठौलहा भूत। हाँ। तऽ भूत के हम तऽ भूत के तऽ अहाँ देखने हेबै। हाँ सर, आ पोखरी में डुबाबै देखने छियै। केहन छलै ओ? अरे भूत कहूँ देखाई छै सर, नजर नहीं आबै छै ने, लेकिन काम करैत रहै छै। खाली हम अपना कनिए के देखलिए, भूत के नहीं, लेकिन भूते रहे सर। हाँ। अरे बाबा, कानून में ओहि चीज के हम केना के पकड़बै? हम जे ओहि भूत के पकड़हु ला जेबै तऽ की कहि के पकड़ जेबै? सर हम कहै छी ना भूत के देखलिए, हमरा कनिया के पकड़ल कि हाँ लिखू ना। अब अच्छा चलू तऽ भूत के नंबर पता सब कहू तऽ, कथी नाम छै भूत के, कतऽ रहै छै, हैं कहू। ए सर। चोरी के सर ई सब छोड़ू ना, सीधा लवली के पकड़े वाला रिपोर्ट लिखू ना। हाँ हाँ, ओकरे नाम पर लिखू। ओकरे नाम पर लिखू ना सर। अरे बाबा हमर बात नहीं बुझलिए? अरे ओ भूत के हम नंबर पता बुझबै तब हम ओहि भूत लग पहुंचबै, ओकरा पकड़ के लौबै थुनुआ में, हैं ओकरा दू चारि लाठी मारबै, ओ अपने बयान बकतै जे हमरा फलाना आदमी लवली पठेने यऽ, तब ना हम लवली के जाके घर से पकड़ के लौबै, ओकरा पर केस दर्ज करबै। सर अहूँ भरिया देलियै। तऽ लंबा प्रोसेस कऽ देली सर यौ। तऽ ओना केना पकड़ि सकै छी हम लवली? आ भूत के हमर को परिचय देने छै, कोनो आधार कार्ड होइ छै पुलिस के। तऽ अखन के तऽ अहाँ सब कहली जे हम देखलियै भूत के हाँ, मारे। सर ईमानदारी हमर बाबू के क्रिया, बाबू के विश्वास करू देखली ना। है। बाबू से बड़का कोई होते, बाबू के क्रिया खाती सर। हे पकड़ के शुद्ध भुलका दे हमरा घर वाली के। हाँ। आ लिखू ना सर, लिखू ना। केकरा पकड़ू केकरा धरू, तहु में महिला वाला बात छै, कहीं जे कुछ ऊंच नीच भ गेलै तो हमरो नौकरी जा सकै छै, वर्दी उतर जेतै। पिंगल जी हैं हमरा ई चीज से छोड़ देल जाओ। यौ सर, एते दिन के सेवा के फल यहाँ छियै। अहाँ तऽ हमरा बड़का धर्म संकट में राखि देली प्रिंगल जी। अच्छा खैर अहाँ कहै छी तऽ एक बेर हम अहाँ के, ओहो पर्सनली अहाँ के लेल ओकरा हम डरा कऽ धमका कऽ जेना कऽ होय हम अपन काम धाम अजमेबै, कहीं ओहिसँ काम बनि गेल जी तऽ कनि अपन दया दृष्टि एनियो में कऽ देबै। हैं हाँ तऽ सर कऽ के देखी लो। अच्छा ठीक छै, हेतै सर तऽ चलै छै, लेकिन ध्यान देब। एकदम एकदम एकदम, जाओ जाओ। अहाँके हम कुछ नहीं करब, आ बैठू, बैठू ना। अरे अहाँ नहीं डराउ ना, हम अहाँके कुछ नहीं करबै, अहाँ शांत से बैठू। लवली जी से हमरा काज छै। अहाँ के कुछो नहीं करता, अहाँ बैठू। अहाँ के नहीं कुछो करता है, बैठू शांत रहू। की बात, आम पब्लिक तो सब दिन सरकार के चक्कर कटबे करे, आइ सरकार खुद चलि के आयल छै, कोनो तऽ कारण हेतै, कहल जाउ। आम आदमी ने सरकार के घरे आबै छै, अहाँ आब आम आदमी थोड़ी रहि गेलियै, अहाँ तऽ बड़का आदमी भऽ गेलियै, एहि से सरकार के अहाँ घरे चलि के आबऽ पड़लै। अच्छा ठीक छै, बैसू, कहू की सेवा करू अहाँके? लवली जी अहाँ कहि देलियै, इहे हमरा लेल काफी छै। रहि गेलै सेवा, ई हमरा नहि, ई सेवा अहाँ गाँव वाला के जे कऽ दितियै तऽ बहुत मेहरबानी होइतै। अहाँ कहऽ की चाहै छी? बात के गोल गोल कैला घुमबै छी, सीधा कहू ना। लवली जी जी। बात के हमहूँ गोल गोल कहाँ घुमाबऽ चाहै छियै, हमहूँ तऽ सीधे पॉइंट पर आबै छी। ई जे अहाँ जादू टोना टापर जे करै छियै, ओहिसँ ई गाँव वाला सब बहुत परेशान छै। कैले एकरा जे अहाँ समेट लितियै। ई बात सब में सरकार कहिया सब विश्वास करऽ लगलै? कहू। सरकार तऽ एहि चीज के नहि मानै छै आ हमहूँ एहि चीज सबके नहि मानै छियै। रहि गेलै ई चीज होइ तऽ छै, ई बात अहूँ बढ़िया जकाँ बुझै छियै आ हमहूँ बढ़िया जकाँ बुझै छियै। ताहि दुआरे ई जे भी अहाँ भावट पसारने छी एकरा समेट लिया, ई अहाँके लेल बढ़िया होत। एक दिन हमहूँ गेल रही अपन दुखनामा लऽ कऽ अहाँके पास, ताहि दिन में अहाँ हमरा कते हेल्प कयने छी नहि कयने छी से अहाँ अपन मन से पूछू, अहाँके आत्मा जनैत हेतै। तऽ कहू गाँव वाला के खिलाफ की शिकायत करऽ चाहै छी अहाँ सब? सर, काल्हि राति में गाँव में पंचायती बैठल, ओतऽ हमरा दुनू प्राणी के बोलायल गेल। जबरदस्ती कब हम ठीक कर देते, हम ठीक कर देबो ओकरा। तोरा करऽ पड़तौ, तोहर बाप कर। तऽ कोन सबूत है से हम डाइन जोगिन छियै? तोरा सबूत है सबूत, है सबूत अहूँ सब ला तऽ हमरा पकड़ू तब हमरा सजाय दियौ। सबूत चाहिए। रे मुंह हो सकिया ना, जते जे दुनिया ही के जे गुण होता है सब वही में घुसेर जेते। जो तो मुंह लगे तो जो ये मोगी के ने पिया बुक असली जोर तो वो है। वास्तव में अहाँ सबके साथ ई गांव वाला सब बहुत नाइंसाफी केलकै। अहाँ के ई दुख भरी कहानी सुनि कऽ तऽ हमर अंतर आत्मा जी झोरि गेल। लेकिन अहाँ सब चिंता नहीं करू, हम एहि गांव वाला के खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई करू। एक एक के एक एक अपराधी के हम चुन चुन के गांव से उठा कर ओकरा हम हवालात में बंद कर देब, ओकरा हम सेवा करबे। कानून के हाथ बड़ी लंबा होइ छै, कानून से आइ तक ने कोनो अपराधी बचलैया आ ने बचि सकै छै। अरे अहाँ पर जे भी जुर्म केलकै ने गांव वाला सब, ओहि के अहाँ के हम इंसाफ दिला के रहबै।